केतैया केतैया हमर घर वाला सुतले है, अरे बुढ़बो सुतले है। जब तक एनी सुतल है तब तक जा कऽ आ चोरा कऽ ई सब सामान चाउर साग सब्जी दालि सबटा देने अबै छी अपन भाय आ भौजाइके। सुतले है, सुतले है। हाँ, एक काम कर छी, फोन करै छी, देखी कहाँ तक पहुँचलै ई दुनू। ओह, हे भगवान, डरो लगे है कि राति बिराति कोई देख ले तऽ की कहतै, की कहतै। ए, हेलो। हाँ हेलो। भौजी कहाँ पहुँचलियै यै? आँय? दाइ, हम घर से निकलि गेल छी। निकलि गेल छी? कतऽ छियै? हमहूँ घर से निकलि गेल छी। निकलि गेल छियै? अये भौजी, ये हमरा तऽ बड डर होइया ये, डर होइया कि कोई देख नहि ले। अरे कोई नहीं देखते, धीरे धीरे निकलू ना, धीरे धीरे। बुझू ने बहुते सामान छै, चावल के बोरी माथा पर छै, हाथ में है के झोला, ओहिमे बहुते साग सब्जी सब है, बुझलियै? ये दाइ। हाँ। कहली 10 किलो गेहूं ने पिसा के आटा धो लेलियै। कथी हम मालगाड़ी छियै हम कि एके बेर ट्रक छियै हम सबटा सामान लादि लियै? हैं, दुर्जा भौजी, अहाँ तऽ बड़ खचर छी के। अहाँ चुपचाप रहू अहाँ। आइए एगो बात बा, हमरा नहि नीक लगैया के केहन छी अहाँ ये? हाँ ये भौजी, आई बहिरी। हाँ ये दाइ, सुन न, कथी कहै छी? कथी? कतऽ छियै यहाँ? हम हाँ। जरलाही काकी के जे मकई है, मकई नहि जरलाही काकी के? हाँ हाँ। ओतऽ जा रहल छी, बस पहुँची वाली छियै हम। ठीक है, यहाँ आउ आ हम भैया आ रहल छी। ठीक छै, ठीक छै, रखै छी, आउ जल्दी। बाप रे बाप, हमरा तऽ एकेटा डर होइया कि कोई देख चले तऽ की होतै। फोफी दाइ, यही मकई के नाम करके जल्दी आ के मकई ने छै। हाँ से तऽ इएह छै। हे, हमर फोफी दाइ कते मानै छै अपना सबके, नहि कते ख्याल से तऽ रखै छै। सहिए कहै छी, अहाँके तऽ काम काज मन नहि लगैया। ओ तऽ फोफी दाइ छी, लग मे बियाह शादी कऽ देने छी से सब कुछ हमरा दे जाइया गऽ। आँय? हाँ से तऽ बात सही छै। हैया देखियौ फोफी दाइ। भौजी। दाइ। भैया। हाँ फोफी। गोर लगै छियै। हाँ नीके रह, नीके रह। खूब खुश रह, खूब खुश रह। तू जा, मन कहे हम कतऽ बहुते बात कहू, कखन से बैठल छी या कते टाइम लगा देली? आँ भैया, कते टाइम लगा देल? हँ देख ना। ये दाइ। तऽ सब सामान सब लाबि देले, लेकिन एगो बात ये भौजी, एगो बात कहू, लग में जे हमर शादी बियाह केने छियै तऽ हिंग से लऽ कऽ हरद तक सबटा हम जोड़े छी। अगर हम दूर रहती तऽ अहाँ सबके की हाल होइत, की हाल होइत हो भैया? गे दाइ, तोरा कहाँ से खैत पीत? गे दाइ, तोरा तऽ मालूम है हो कि हमरा काम काज नहीं लगैया आ लगबो करे कि तऽ तू छूट करऽ जाए। नहीं चाहै छ, तू करऽ नहीं चाहै छ काम काज? के करे ला जाइ छै, लेकिन हमरा रखबे नहीं करे है काम काज पर। रखबे नहीं करे। कोनो शौक है जे तोरा कहबो जे? कह तऽ अखन तऽ कोना कोना के बच बचा के एलियै हन नुका छुपा के। घर वाला हमर घरे में सुतल छलखिन हँ, हमर ससुर दूरे पर सुतल छलखिन हँ, बरंडा पर। की आइ करबही दाइ, दाइ? तऽ देखलक न हमरा कोई? कोई नहीं देखल के चोरा चोरा के एलियै या घर से निकल के तब फोन केलियै अहाँके। कथी सब लेलियै, कथी सब? गे दाइ, गे दाइ, कहिया से हम अपना घर वाला के कहै छियै कि एगो शौचालय बनाउ, शौचालय बनाउ। मोर मैदान करे में दिक्कत होई है राति बिरात, से बजर खसुआ नहीं बनावे है। हर रात के एना जे अबै छी तऽ डरो होइत रहे है कि केमरो कोई देख तऽ नहीं लेत। ला भैया, अते आलू आनि देलियै हन, प्याज छ, हैया सीम छ, मिरचाई छ, टमाटर छ, सबटा के झोला में धला की। ये दाइ, बड़ नीक कैली जे सब कुछ ले ले एली। किछु नहि घर में छलै, सब कुछ निंगटल उंगटल छलै। तऽ चाउर लऽ कऽ हम एलियै तऽ साग सब्जी लऽ कऽ की अयतै? आइ दाइ, कहली 500 रुपया दैतियै, तेलो हरदी सब कमल छै घर में। 500 रुपया? अच्छा कोई बात नहीं, दऽ दै छी। पहिले ई सबके पहिले सैत लेना भैया। आ भऽ गेलै। गे दाइ, गे दाइ, ई तऽ चूना लाल के कनिया छै। आ बुझियौ एते राति कऽ ई भाय भौजाई के बचा कऽ ई सब दऽ रहलै हन। आँय बुझियौ, एहि मौगी के अगर कोनो चीज दै के छलै तऽ अङ्गना बजा कऽ दितै। एते रातिमे बुझियौ तऽ एहि मकई के खेतीमे एना केना ई मौगी दऽ रहलै हन? गे दाइ, गे दाइ, जाइ छै चूना लाल बौआ के 10,000 बात कहबै, कहबै आइयो अहाँके घर दुआर नहि है जे अहाँके कनिया एना खेती पथारीमे कर कुटुम्बके बजा कऽ आ एना जे छै चाउर गहूँम दालि दलहन तरकारी सब दै छै। आँय बुझियौ तऽ कते शरमके बात छै। गाँव घरके लोक जे देखतै तऽ की कहतै? आँय, कि मौगी केहन छै जे कर कुटुम्बके एना बजा कऽ जे छै चोरा कऽ दै छै। दैएके छलै तऽ घरे पर दितै। जाइ छियै जे छै कहेला। भैया, एहिमे तेल के पाँच छलै, कनि देखिए। हाँ हाँ, देखलियै। रुको, छै। सब सामान निकाल, देखै छियै कनि तेल के छेबे पाँच छै। छै। देख लेलियै दाइ हम गे सबटा। देखै छियै, रुको रुको। अरे अइली तऽ देख सब दियौ सामान ने देख दाइ कोना के। देबै? हाँ, की हाँ, हाँ। भौजी, आँय? हाँ देखो ने, देखो। लेकिन हम ई अहाँके पैत रखने छी। से कहि तऽ दै छी। सहिए कहै ताहि दुआरे छी। तऽ कहै छलै अहाँ अपने भैया से बियाह करवा दियौ। भैया बाबा खेलै खेने तन अपने बोल लै छै हमर ननद हमरे कहै छै हमर फौजी एना जे लेटो भऽ जायत दे ने चल। बस बस। अरे देखे दियौ न। यो चूना लाल बौआ छी ये, चूना लाल बौआ, बुझियो बुझियो गेदा गेदा ई बुढ़वा तऽ फोफ काटि रहले हन। झूना लाल काका के छी, के छी? अरे हम छियन दरभंगा वाली कनिया। धुरबै राति बिराति में तऽ सुतली, राति में आबै छी उठबै ले, की बात या से? अरे हैं? की बात रहतै, हिनकर बेटा कतऽ छन? ई घर में सुतल छै। घर में सुतल छै? हाँ। उठथिन उठथिन ना। केहन बात कहै छी कनिया, हैं? बेटा पुतहु लग हम जा सकै छियै कखनो? अहाँके लाज लगबाक चाही। ए हिनकर पुतहु रहतन तब ना, आँय उठथिन का नहीं पहिले बेटा के? ई की बाजै छियै? हमर पुतहु तऽ हेबे करतै घर में सुतल। हाँ तब इएह ने कहै छियन कि हिनकर पुतहु घर में सुतल छन कि कतऽ गेल छन से बेटा के देखथिन ना, उठथिन ना, जाथिन ना। सपना छियै ये, हाँ हैं? आ किछ से किछ हमरा भाई गलती बुझियौ। रहल छी। हमरे कहै छै सपना छै, ई नहि उठथिन हम उठैयै? जाउ अपना उठा देबै अहीं अपने। उठाथिन ना, नहि उठथिन तऽ रहथिन, हम ही उठाबै छी। यो चूना लाल बाबा छी यो, यो चूना लाल बाबा। हमरा तऽ अपने तकबाक छै। दरवाजा पीटथिन ना, अपने हमर बात नहीं सुने छै। अच्छा हम देखै छी उठा के। देखथिन ना। रे चूनालाल रे, कते नींद छौ मोट रे। दुर्गा का गेट खुलल छै ना, केवाड़ी के पीटे छथिन, देखो ना छथिन गेट खुलल छन। ओ गेट खुलल छै? हाँ। अच्छा देखै छियै जाके, उठबै छी। बौआ रे, बौआ रे, सरवा रे रे, बौ कतऽ गेलौ? बाबू तू केहन छौ? हमर कनिया रहे घर में सुतल आ तब तू घुसि जाइ छ खाना में। बुझियौ। यो भाई सपना छी रे। यो आयो अहाँ तऽ सुतल छै, अहाँ के पजरा से कनिया फरार भऽ गेल, से अहाँके नहि मालूम है? बुझियौ कखन उठि के चलि गेलै। आँय। बुझिए बुझलखिन, आब बुझथिन कि पुतहु कहाँ कतऽ गेलै गेल। बाबू हो हमर? कहाँ गेलै पुछि ने, एहि कनिया से पुछि ने की कतऽ भेलै गेलै। ये? यो बौआ हम जे छै ने गेल छलियै मैदान तरफ, बुझलियै? तऽ मकई वाला खेती नहि या फुचन बाबू के? हाँ। वएह बुझियौ ओहि कोन्टा पर एते अन्हरिया राति में हाँ। अहाँके कनिया के देखली हन, चाउर रे, दालि रे, नून रे, मसाला रे, हरियर तरकारी, अरे तोरी बहिन, ई सबटा झोरे झोरे लऽ कऽ हाँ। आ ओ अपन भाय भौजाई के दै छल अहाँके सार सरोजनी के। अरे तोरी बहिन, अरे तोरी के। हम कहै छी घर दुआर नहि आय अहाँके, आँय जे ओतऽ बजा कऽ दै आइयो, बुझे तऽ कते शरम के बात छै लोक। आइये हमर कनिया ओतऽ सब सामान लऽ के जाय रहै पहुँचाबै लए। उ तऽ मैदान भाई तरफ हम सरवा गेलियै हन रे तऽ भाई। देखलियै हन, बुझियै ये। बुझलियै? आँय? तोरी बहिन बाते हम किछु समझलियै नहि ये। आँय? बुझियौ गाँव घर के लोक जे देखत आ की कहत कि देखी गे चूना लालबा के बहू जे है रात बिरात के मकई में केकरा से फुदर फुदर बतियाए गे तैया। बुझक बाबू देखै छह? बुझक घर के जे खोखला कऽ देतौ भाई, सब सामान दऽ के रे भाई। बाप कलुआ मुँह देखै छै रे भाई, जा के देखी रे तू पहिले। नहीं विश्वास होया तऽ चलऽ तऽ बाबू। जा के देखियौ ने मकई खेत में। चलू तऽ भौजी अहूँ कनि चल। हमरा देखा। चलू। चलू तऽ। बुझियौ। चल। चलू तऽ। अरे एहन तोरी नहि हुआ बहिन। कि अहाँके घरवाली घर हमरे के ने बेइज्जती कहीं करबै गरिया आबे। घर के बर्बाद कऽ देत हमर घर के की नहि दऽ देतै ओकरा? अरे बा- हर चीज भाई भौजाई के लग में नहिरा रहते तऽ एहिके मतलब कि आ भाई भौजाई के बजाबे के रहतै तऽ घर पर बजाबो ना, आँय? नहीं ये भौजी ये ई घर के सोधि लेत, हमरा सोधि लेत ई बेरी बेरी आ नहीं करैया। हम सामान आनि के राखै छी घर में आ घर में से गायब भऽ जाइ छी, आ पूछै छियै तऽ कहै कि हम के जाने गेलहुँ, हम के जाने गेलहुँ। तें चलते हमरा आ ये यही का मतलब लग में नहीं रह रहते तऽ नहीं रह टपा देते लोग सब नहीं सामान। एहन किया करते कनि हैं? चल। अपने सुआइ घर के कहै छौ। उजाड़तै, बुझियौ तऽ एहन एहन कहीं मौगी भेलै हन। भौजी भैया बहुत देर भऽ गेलै, ला जल्दी से जा। ठीके कहले दाइ। और एकटा बात आरो, काम काज पर तू ध्यान देल कर, बुझलह? ये एगो मालिक के कहने हिये, आब उ रखते हम तब न। हाँ हाँ अहाँके तऽ जाइके मने नहि करैया काम पर। नहीं तऽ भौजी अहीं कहियो तऽ कहिया तक हमसब मदद करब? आय ओते दालि दै छी, चाउर दै छी, सब कुछ दै छी, तरकारी रे, फरकारी रे, साग रे, सब्जी रे, आय जाइ छौ दाइ। ताहि दुआरे ने अहाँके लग में शादी कैली, देखो जी कमते उमते से। अच्छा ठीक छै, चुप जा, कते कते चल जा भौजी। हाँ हाँ काते काते भेज दी, भेज दी काते काते तोरी बहिन। दो दियौ कनिया सब दऽ दियौ। अरे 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 तोरी के छीन ले भाई, छीन ले भाई। तोरी बहिन भैया बुझा बुझा कथा पर हे साला सब। जीजा जीजा बाप के अलुआ जीजा कहै छी बाबू गोर लगै छी बाप के कहिया गोर लागै छी यौ। अहाँ सबके लाज शरम नहि आबैया से के देह में घुनाठी धऽ लेने है कमेत खटा के कमा खटा के नहि जोड़ छित होइया अहाँ सबके हैं? जे अहाँ ननद के फोन कऽ के आज सबटा सामान कहै छी हमरा दऽ जाउ हैं? हिंग के लऽ कऽ हरे तक घटैया तऽ हमरा बहू के फोन कऽ के अहाँ मंगा लै छी हैं? आ तू केहन घर कटनी मौगी भऽ गेलै भाती छै भौजी और कहल के ते दुआरे भैया हाँ भाई भौजाइ जे कहतौ से करबी तू गे हाँ इएह दुआरे देखा देखा कनिया ई की करै छियै पाहुन आइ सब दिन सब समाधान टमाटर भौजी के दाल चाउर घोटल छलै तऽ कहल के तऽ केना नहि दिए हाँ पाहुन एको साथ ये सीधा कनिया पानि ये छलै त एहन सन छल त घर पर बजा लीती इहो ना छथिन हम ही गेलिए छल चुनालाल बौआ के कहे हाँ के हो गए आइए आई हम कुटनी है दुखनी है इहो देखो केहन छियै अहाँके लाज शरम नहि भेल आँय? अहाँ के लाज शरम हेबाक चाही आँय जे अपन घर दुआर छोड़ कऽ आ बहिन के अबै छै बहिन के दूरा पर धरनिया ई दे तऽ ऊ दे आँय जाय के छल तऽ घर पर जाय है तऽ अहाँ घर पर गेल छली मांगे ले हम अपना बहिन आई जाके स्पॉट पर पकड़ लियो तें तू पकड़े लगे हाँ, नहीं तो ये तू सब दिन के यह काज कर चल रहा हाँ, कहाँ सब दिन है कोनो आन के दै छलै महीना में दुए बेर तीन बेर दै छी मात्र चुप दू बार तीन बार कम भेलै काय? दै छी आन के कोनो दै छलै अपना के देलकै तऽ की भऽ गेलै की भऽ गेलै की भऽ गेलै कथी भऽ गेल अहाँ कथी भऽ गेल हमर भैया के मार किया छी यौ पिलुआ फैल गेल है शरीर में जे कमाई खटाई नहीं छियै हाँ, काम पर जाइ छै कोई नहीं राखै कोई नहीं राखै अयो हम नाइन टाके छी तैयो खेती बाड़ी कऽ के उपजा कऽ के अपन करे तो दिन गुजर काटै छी हाँ, ऊपर से बहिन के यहाँ फुसला फुसला अहाँ के सबके यहाँ खेत है के अहाँ सबके खोखला केने जाइ छै अहाँ बहिन के। सबके एक दू तीन बीघा खेत या हमरा है एको कट्ठा है कथी कथी नहीं याद बटाई नहीं है गाँव घर में बटाई कम चले कम है कम। आ हर जोते में सकबै तब ना हर जोते में सकबै तब ना यौ बौआ हम जाइ छी बीमारी धलल के एकरा के जा चले उठा दे रे केहन अरे दाइ, छोड़ केहन दऽ हो? दियौ ना ले दऽ नहीं दियौ नहीं ना नहीं नहीं छै आब एक कनमा नहीं देबै आ तोरा मौगी तोरा फिटनेस कर देबै कते आ दे के कते फिटनेस कर ऐठले देबै कते ऐठले पाहुन तोरा अरे छोड़बै नहि। पाहुन कथी ऐठलती पाहुन कथी ऐठलते अहाँके तऽ लाज शरम लगबे ने करे अहाँ जे काम काज करतियै तऽ दाइ सब ने कोनो चीज मांगते ने तऽ बेइज्जती हम होइती हैं काम करे के तऽ अहाँ नाम ने लेते सही घुनटिया बात धो लेने भौजी अहूँ आर बेचती हमरो बेचती सबटा भैया के कारण अगर तू सही में काम काज करता तो अते दिन देखे पड़ते यार हाँ सब आब हमरे दुस हमरे दुस हैं गे तू आनि के देला आब जे है से आनि पाहुन आनि कथी आनि के देते कुछ नहीं दाइ ये अहाँ जाउ घरे आ देखै छी मर्दबा केना नहि दै छै कमा कऽ नहि देतै कमा कऽ हमरा पैसा कौड़ी तऽ चलि जाउ अपना नहिरा दोसर शादी बियाह कर लेबै एकरा पर नहि लेबै कोनो अटरा पर चल मर की धरू हाँ ये दे आब दे आब जेबै काम पर जेबै अइबे तोरा भाई भौजाई के गलती नहीं छौ नहीं तोहर गलती छौ साल के सारा सारी हमरे गलती या एकदम जे सही। लग में बियाह कऽ लेलहुँ बिल्कुल सही आइ लग में बियाह कऽ के पछता रहल छी आइ हिंग से लऽ के हरे तक तू टपके नहीं जाइ छै नहिरा हमरा कहै तऽ केना नहि दिए आइ गेल लोग ये एगो कनिया मनिया होइ छै कि अपना नैहर से लऽ के सासुर में घर भरैया हैं आ तू की करै छै सासुरे से लऽ के नैहर के एगो घर भरै छै गे हैं इएह काज करै छै अगे एक गो सामान लोक ओरिया के राखैया आ तू तऽ ओकरा बिलटाबै में लागल छै बिलटाबै में लागल छै एते महगा टमाटर आनलो खरीद के हैं ई देखक तऽ ओना कऽ के हरा झिन्नी सब्जी छै, सब प्याज आनलहुँ। छै। तो बुझक आलू देखक बाप रे बाप प्याज सुआइत देखक सधै छलै घर में जल्दी जल्दी सुआइत के ये सामान कतऽ गायब भऽ जाइ छै हमर नहिरा ई तऽ नहिरा टपेने जाइ छल मौगी हैं, ले बाबू ले चल आब तोरा हम देखा दै छियौ हैं, वो आइ- देखल है घर दुआर में सब कुछो अहाँ के नहीं देखाबऽ पड़तै तोरा तोरा तऽ हम आब ठीक से देखेबो नहि देखल हो तोरा तऽ नहीं देखल है नहीं नहीं ठीक छै चल चल चल। है चल है चल ना ना चार दो आबै छी चलो ना दुनू प्राणी अरे पकड़ पकड़ चल बनाइ चल बौआ पकड़ देखे छक देखे छक देखे छक ई मौगी उठा के आन लगा देखलक केना छमक के भागि गेलै देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देख लियै केहन हमर कनिया छलै घर काटनी आँय आइयो एगो कनिया मनिया होइ छै जे नैहरसँ आनि आनि के एक गो सामान अपन सासुरमे भरलक आँय आ हमर कनिया केहन घर कटनी निकलि गेलै देखलियै हिंग से लऽ कऽ हरे तक नैहरा टपाबै छलै अहेँ सब कहियौ तऽ एना करैके चाही एना किन्नो नहि करैके चाही ताहि दुआरे जे अपने सबके कहै छी यौ जीव जियब लेकिन लगमे बियाह शादी नहि करब दूर दराज करब तऽ करब लेकिन लगमे नहि करब लगमे केलासँ देखलियै कतेक घाटामे हम पड़ि गेलियै हँ सब सामान हमर कनिया नहिरा टपेने जाइ छलै, नहिरा टपेने जाइ छलै। लगमे नहिरा छलै तब ने टपेने जाइ छलै। आइ दूर दराज रहितै तऽ आइ नहि ने टपेतै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, एहन गलती नहि करब, लगमे बियाह कऽ लेब, एहन नहि करब।